से मारबो तोरा बड धानो खाए बकरियो नहि आए एगो एनी कहने है की भेल के छी अहाँ ए बौआ जखन की भेल कैला कनै छी ने हमरा आस पड़ोस जिए दैया ने गोतिया दिया जिए दैया गांव के लोग ताना पड़तर मारैत रही हम जाइले दूर डस के मर जाब ई कहियो वहाँ जे विधवा के जिए के अधिकार नहीं है अधिकार है पूरा अधिकार है हम किया नहीं नहीं? जिए के मन करैया कैला ने जिए के मन करा की दिक्कत है के की दुख तकलीफ है की करब हम जी के घर नैहरो जाएम तऽ भाई भौजाई मार के निकालिए तऽ केकरा के जाएम के है हमरा कोई नहीं हम जाइ छी डूब धस जे बात ओहिसँ लोक नीक कहत की करबै तऽ हमरा के आधार है अब अच्छा बहुत दुखियारी लगै है हमरो दुख दै है बेटा पुतहु एना करै छी एकरासँ बात कऽ के देखै छी अगर हमरासँ बियाह करतै तऽ घरे लऽ जेबै बियाह कऽ के एकरो दुख दूर भऽ जेतै आ हमरो अच्छा एगो बात कहू अहाँके बुरा नहि ने मानबै नहीं देखियौ हमहूँ अपना गाँवमे नामी गामी छियै जमींदार है दूगो बेटा पुतहु है बहुत धन सम्पत्तिके कमी नहि है हमरो किछु साल पहिले कनिआँ जे चलि बसलै तऽ हम अहाँसँ एगो बात कहै चाहै छी बुरा नहि ने मानबै नहीं मानबै कहू की कहै मरे कटे से अच्छा है कि अपना दुनू गोटा बियाह कऽ लू कहे के अहाँ के जे घर में बेटा पुतोह है तो वो फेर इहे गति करत त कहाँ बेटा जेबै? पुतहुके की सब धन सम्पत्ति हमर है गाड़ि पर लात मारि कऽ ससुराके भगा देबै अहाँ बियाह करबै हमरा से ए बाबा अहाँ अपन उम्र देखियौ हमर उम्र देखियौ की अब बियाह शादी करबै विधवा आदमी के कोई ना अथी होइ छै सहारा नहि नहि उमरके देखियौ हम अहाँके एहि दुआरे कहि रहल छली कि अहाँ हमर सहारा बनि जेतै आ अहाँके सहारा हम हमरो बड़ दुख तकलीफ दै है बेटा पुतहु। बाबा सुनियौ कहीं कुछ न कलियै तऽ तो भगवान ही कष्ट देलथिन एसे और जे ज्यादा हमरा मतलब अथी करबै एहन उम्र में तऽ की होतै किछु नहि हेतै एहन से जे बड़ा होतै। गति होतै हमरा किछु गति नहि होतै चलू अहाँ जे ओन्नी जेबै चलू हमरा साथे चलू बियाह कऽ कऽ देखबै हम बेटा पुतहु हमरा की बजै है अहाँके सहारा हम बनब अच्छा अच्छा चलू हमरा घरे चलू देख जत्ती जे बस बिट्टी सब छियै हाँ सब हमरे छियै अपने छियै? हाँ आइ से आब अहाँके हमरे की अपने बुझियौ हाँ। सब छियै इएह अपन घर छियै आराम इएह से घर छियै हाँ मुँह तू झाँप लू आ देखला हेतै इएह घर छै चलू चलू मंगला छै रे अरे मंगला हाँ बाबू की बाबू करै छै कहलियौ की कनिया सब कहाँ घरे में है कि कतऽ है जो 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 कोई कनिया के कोई की परछन उछन कटोगे जो परछन हाँ परछन कथी के हो हम तोर बाबू छियौ हाँ आई तोहर नयका मैं हूँ नहीं काम है मैं माय हूँ की माय हतियै है कहाँ घर भरिया मैं कहाँ घर छियौ बियाह कऽ के ले ले जो कनिया के कोई परछन करते बाबू कन्या हमरा लेल कथी के लए जा डाँटै हौ, छी अपना तू बाबू से बुढ़ारी में पुछबै। सठिया गेल हन आँय उमर है 55 के दिल है 55 के तो बुढ़ारी में तो बियाह कऽ के कोन के उठा के किया गेल बोलै हन छियै की ले, हम भेलै ही सठिया की गेली भेलै? मतलब ई बुढ़वा को हम बियाह कऽ के लेली हन परछन के तैयारी कर बाबू है ओनहिये हाँ, मजाक कनिया। कतऽ चलि गेल छलहो गाल छलै खेती देख के सब धान चढ़ा तऽ देलकै बेटी भऽ के हम एतऽ आयल छियौ तू गायब छौ ई के नहि छियै बौआ ई तोहर नयका माय छियौ के माय के की बाजै छथिन बाजैत कनिकबो अथी नहि होइ छनि की अथी होतै दाइ देखी हमरा बड़ तकलीफ दै छलौ बेटा पुतहु खाय लए नहि दै हो टाइमसँ आ खाली जब देखो तब खेत दिस तऽ ओन्नी तऽ एन्नी तऽ हमरा दिक्कत होइ छलै एहि तोरा बेटा बियाहे करे के रहो तऽ भैया के बियाह नहि भेलै तैसे पहिने कऽ लेने रहितौ ने आ नहि। पुतोह घर में छौ बेटी हमरा बियाह भऽ गेलो अब तकरा बाद तू कऽ लेलू नीक लगै छौ केनो तोरा नीकसँ बजै छथिन एको रति लाज धक नहि छनि कनिया नहि बुझै छै एहि दुआरे कऽ लेलै कि बेचारी ये दुखी माय हो गे के मरे एगो जाइ तऽ एहन छलै डकुआवा से हमरा बियाह बाबू तू कऽ देने चाहे ऐ, कि उ सुनतै तऽ जो घर में हमरा आग लगा देतै हमरा घर से जो कतऽ जइयै अहाँके जत्ता जो, बाबू आँय? के लेल तऽ कतऽ जइयै तोरा आरो कोनो मर्दाबा नहि भेटलो हमरे बाबू भेटलो आँय अरे छोड़ा भऽ गेलै जे भेलै से भऽ चल कथी ने भऽ गेलै भऽ गेलै कहि जाओ दै छनि बेसी परछन अथी के नहि तैयारी करू करू चतरी पर जाके उमर भऽ गेला कचरी खाके मन करे बुढ़ारी में घिउढारी कल हन आँय तू सब छोट हमरा बेटा दिक्कत एकटा दै। बौआ है तकर बियाह शादी ला सोचबे नहि करब पढ़ाई लिखाई ला ई बुढ़ारी में बुढ़िया के है कोन गाँव यही घर मौगी अरे, के बेशर्मी छै भगाओ ना मौगी यहाँ से। नहीं, भैया, नहीं, सुनू ना। नहीं मंगला तोर मैच छियै इज्जत कथी मान पर सम्मान मैच छियै, कर मैच छियै। ओ बड़ा जे बुढ़बा के लाज अयली हन, राखै छै। मैं लाज मैच छियै, दियौ मैच तऽ। छियै, करै छै। सास छियै अहाँके कोई के की करबो रह दो ना गा तू मतलब ज्यादा बुझै छी ही हैं दू दिन खातिर एलै हन यहाँ पर नहिरा में चलि जेबै फेर बेसी अहाँके कहै छी नहि बाजू आ जो बाजब तऽ अपन लऽ जाउ दुनू के बाप रे बड़ नीक काज कऽ के एलै ना बाप कन्या के समझा ले हमरा बेटी पर ने बाजतौ लेकिन की कऽ लेल हो तो अरे टोल पड़ोस के लोग की कहतै या ये कुछ देखियो नहि ना कुमार छोड़िया के बियाह हाल है कि की हम समात नहीं तो लगे रान हम समात नहीं की है नहीं है हयो छै विधवे तऽ छियै मरे जाइ छलै बेचारी तऽ हम कऽ लेलियै बियाह मरे दुखी छलै दुनिया में बहुत गोटे मरऽ जाइ छै सब सबके के बियाह बियाह हाँ। कऽ कऽ कऽ। इ लांगन वाला बता जे सब भीख मांगे तकरा उठा के सबके घर में लऽ आबा सब के आनि लऽ हमरो कोई देखनिहार नहीं छलै हजारक हजार जाइ छै लोक मरै लए सबके बियाह कऽ कऽ नेने आबिहे जाओ लऽ जाओ जरा बौआ लऽ जाओ मम्मी के घर में जाओ बाप रे हम बाप के घर में लऽ जाइ चुपचाप निकल जे हमर घर वाला सुनतै तऽ की कहतै हमर ससुर बियाह कऽ के लाले का घर समझिया तनी के घोक तान के अथी करी घोक तान के अथी करी की देखै छियै भगाबियौ ने भैया भैया सुनऽ ना भैया मार लाठी से ठीक कऽ देबो हम कन्या के कहि दै समझा छियै ले। बेसी नहि बड़बड़ाउ ई हमर आब धर्म पत्नी भेलै जेकर छेबे धर्म केलै पत्नी तेकर भेलै छेबै। आई हो त विधवा है ने शादी कल हने कुछ ने सेलूर मांग में त केना धन पत्नी भऽ भऽ गेलै धर्म पत्नी तू अपना कन्या के समझा ले जादे बेटी छौ लबर कथी लबर कथी खेले समझा ले ना। अपना कन्या के कथी करबा जेती कथी करबै? जायदाद हौ जमीन जाथा सब ओकरा नामे लिख देबो बाप रे बाप आ देखियौ लिअ घंटा ई सिखा पढ़ा के लड़की ई सिखा पढ़ा के इज्जत करे ई सिखा जुआनिया के सब फसल से छलै कह दै छियौ मार भैया मार छोड़ दहो ना भैया छोड़ दहो ना अब कह लेलकै बाबू तऽ की करबहो फेर तू ने बीच में झगड़ै छै ना हयो एकरा पहिले घर से देखा निकालू दै छियौ। पहिले एकरा घर से निकालू कम से कम बुद्धि में तोरा ना नीक लगे है जे नहीं की में चिल्ला के हम मान सम्मान दे एना कर हम सब कथी में कमी करै छियो आ पढ़ा नून पढ़ा के रास्ते में खुआ देबी का रास्ते में खुआ देबी नून पढ़ा के बुढ़वा के जे सबटा संपत्ति एकरा नाम लिख देबै कतऽ से ईरानी मोगी आबि गेल हँ ई कोनो करम के लोग के से के खा गेलै ना बुढ़बो के खाइ ये लागे क्या चलि एलियै हमरे बाप सुझल अहाँके बुद्धि हम भागल जाइ छलियै मर गेल तऽ विधवा आदमी छी के की करी तऽ अहाँके हँ तऽ बुढ़वा रखल का तऽ रोकि देला ना अहाँके हमरे बाबू बुढ़बा सुझल आ उ मरि जात तऽ की करबै हमरा भाई के लऽ के रहबै बुढ़वा चल सबके गेलै लऽ बुढ़वा गेल चल हौ से की? पहिले एकरा भेज जा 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 रुक रुक तू नहीं तो मार लाठी से सीधा तोरा सबके लगे हो नहीं कुछ बोले है बुढ़वा तो बाप रे बाप रुकू कथी कर छौ बाबू हँ देखियौ की करै छै भारू जा ले बाप चलू कर रे। देलियै बियाह भऽ गेलै जे आब कर बाँचल छलै सेहो पूरा कऽ देलकै कर तोरा सबके जे इहे मन हौ ना कर आ बेटी जो कोई बोलतो तो हमरा लग रहे सब जमीन जथा के नाम कर दो बेच के हमहूँ चलि लेबो ई तऽ सबटा लाज उठा कऽ पीब गेल छथिन लाज के उठा के पी गेलियै एम्हर आबा ना मान सम्मान न जाओ सुना ना अपना एम्हर सुना ना तो आब तऽ कऽ देलकै मांग में सिंदूर राख देलकै बुढ़बा बाप रे बाप ये हम केकरो बेटा बुद्धि पुतोहु लगा के काज देखलियै। करऽ पड़तौ अखन स्वीकार कऽ ले राख ले एते ऊँच पद रोकैया कि मौका अपने देखभाल भाग नहि जेतै ठीक से मौका। करैया बुझला एगो चल देखभाल करे चल वाली के घर में भी चल लेने छै, एना करे। चल ठीक छै बाबू ले जाइ छी चुमान कऽ देबै हाँ बढ़िया से पाछन उछल देतै दे दे कन्या हो जाओ चल तखन से कहै छै नहि सुनै है कोइ जाना जाना घर में हम जा आब तऽ हम घर में जेबो नहि करबै रहिया आब पलंग पर एहिमे हम सब चल, आबऽ मार तू करी। सब नहीं जो मारबा रे जात ना पकड़त ना बौका चल चलू अपना हती बा बुढ़वा के साफ तऽ एकरा ती होय नहि छै बाप रे बा, गाँव घर के लोग सब हमरा की कह से न जान जे मंगला के बाबू बुढ़ारी में बियाह कऽ के लऽ हम मसमतिया मोगी के कतऽ से कतऽ से उठाइ के भैया तोरा तऽ गाँव समाज के टेंशन छै हमरा तऽ डकुआ हमरा से के टेंशन छै एतऽ कम तऽ ओकरा बराबर दै छली मोहक पोता के मालूम पड़ते हमरा से आइ के जे बियाह कऽ लेलकै हम बाबू रानी छोड़ दही जादे बुढ़वा के तंग करती के तऽ सबटा संपत्ति ओकरा मसमतिया के नाम कऽ देतै तेना रहे दे जाहि में खुशी है उहे करे दही चल अपना सब चल रहे दे दुनू के सोहाग आसमान में दी अच्छा सुनू ना कन्या हम जाइ छी बाजार से मछली लऽ आबै छी ताले अहाँ जे के आँट पजारू चावल चढ़ा दियौ मछली लेने आबै छी घर ठीक अंगना छै करू। जा लेके आउ जल्दी ठीक है मछली लऽ के आबै छी बंगहक पोता तोरा पर हम रहे वाला छी हम तोरा ऐसन ऐसन हमरा केतना 72 गोसाई छै तोरा यो बताबै छी मछली लेके आबा मछली बना के हम रखबो आ भनसा भात कर जे जाइ छियै जितना गहना सोना चानी जितना है रुपैआ पैसा सब बैगमे रखिए लेलियै। आब जब तक अयतै अयतै बाजार से ताले बौहक पोताके लेके निकल जइबै। रखले छियै बौहक पोता टटीबे सही कहि तोरा की बुझलियै जे हम रहे वाला। वाह आज जे घरमे मछली बनतै, आज सोहागो रात छियै हमर। बुढ़ारीमे दुधारी करैके मजे कुछ और छियै। माछ सोहाग रात दिन साथ बहुत मजा अयतै। कनिया कनिया कतऽ गेलियै? हया मछली लेली बना लू। कतऽ छियै? सुना आदमी बोलै है कि घरमे नहि छियै। मंगलासँ पूछै छियै। रे मंगला छै रे? अरे मंगला। हाँ, की भेलै? अरे मम्मी कहाँ गेलै तोहर? हम के जाने गेलै मम्मी कतऽ गेलै नहि गेलै, ओकर हम हिनके ठिकाना नहि बहू छियै। छियनि आ हिनके मम्मी छै। हाँ। मम्मी हम कहै छियै। तऽ हम घरमे लऽ गेलियै, कहलियै कि अहाँ ताले अधन चढ़ा, हम माछ नेने आबै छी। माछ लऽ के लिए बाजारसँ घरमे देखै चाहिए ने। हम कहलियै कहीं अहाँ सब लग बतियाइ होतै किछो। हमरा सब तऽ कथी लए जेता? बियाह कऽ के ढुकेला घरमे, आब घरमे से कतऽ गेलै हम सब की कथी जानी? भेलै? तू देखली हन बुढ़िया के? ना। कतऽ गेल? हम मसमतिया टोल के में घूमऽ गेल छली। की भेलै? कहलियै माछ लाबे जाइ छियै, ताले अधन चढ़ाउ। माछ लऽ के ले तऽ घरमे नहि छियै। घरे में हेतै हो, हम देख नहि छियै बौआ। देखियौ के नहीं है, देखियौ हमरा तऽ भरोसा रे होई है। सामान सब चेक कर दे, पेटी बक्सा सब। अरे अहाँ आदमी कत्ता से तू उठा के लायल छौ ढारि के? अरे ठीक आदमी छलै, एकदम भोला भाली छलै। हाँ, ओकरा से बहुत बियाह बढ़िया कऽ के बहुत चलि नीक एलियै। आदमी छलै, मरे ला जाइ छलै, कटे ला जाइ छलै, सबके ठीका तू रखी। आगे ओ भैया के बिलौकी बेटा चली नहि हम अथी गाना ते टेबले तर में धैल छलैया, किछो नहि छै घर में, न दोचिया छै मसमतिया। की हम भेलौ के दादा? चोर चटल के लायल छलौ। की भेलौ कहने अरे तब ने। बा, किछो नहि छै घर में। की भेलौ कनिया? किछो नहि भेल, हिनकर श्राद्ध भेलै। हमर श्राद्ध भऽ गेलै? बाप रे बाप। रे बाप रे। की भेलौ दाइ गे? घर जा बाप कऽ रे बा, लुटि गेली, बर्बाद भऽ गेली रे छोड़लकै बा। ई बुढ़ारी में बुढ़ा सबटा रुपैआ गहना जेवर सब मौगी के लऽ के चलि गेलै रे बाप रे सब बाप। लऽ के चलि अब गेलै। सास ससुर हमरा से आज हे जवाब दे। भगवान। रे साला, रे साला, हम की जाने ई गेलियै नहि जानै छथिन तऽ के जानतै? कि चोर नहीं हम डकैत नहि हम किछु तऽ बुझै छी। कहलियै हमरा कि कहियो सबटा आनि कऽ अखन दे। सबटा गहना जेवर लाबा मौगी से। आ नहि तऽ एहि बुढ़बा के पता करत भगाउ। हम तऽ घर से तऽ मरे जाइ छलै। हम कहलियै एगो नारी के सहारा बनि जेबै ग। हम जानै छलियै हजार चोर हजार डकैत जाइ छै। छै मरै लए सबके, किया ने बियाह कऽ के आनि लेलखिन? हम जानै छलियै ग। बाप रे, डाका एकर पड़ि नाक गेलै कान हमरा कटा लेलक से। बियाह कऽ के दोसर कहले जे सबटा गहना जेवर भऽ गेल सुहाग रात खोजि माछ के खा कऽ जा सुहाग खोजि के लाबा। जाइ छियौ हम खोजि के जते लाबै। गहना जेवर खोजि के लाबा तब घर में टपे नहि देबै। लऽ के एबै खोजि के, जाइ छियौ। जा। जा तऽ हमर लऽ कऽ आबि जायत, नहि तऽ नहि आबि जायत। भैया, हम अपना साई के की कहबै? एकटा गाना लगेले छी तऽ कहती मुँह से बिलार उठा के लऽ गेलै। और आबे दही ना, तोरा तऽ नीक लगै छलौ लबकी में, लबकी में आबे दियो, आबे दियो, घर में रहे दियो। बाप बहु अनने रहौ ने भैया, राखि लहीन। हम नहि रहबै आब, हम चलि जायब सासुर। आ जोन आब किया ने जेबै? आब गहना जेबै चोरी भेलो तऽ जेबै। हमरा सबके आनि दे, नहि तऽ हम तोहर रे बाप शांत मरि रह जेबौ। बुढ़वा के आबे दे। अगर गहना जेवर लऽ के ले मंगी तऽ ठीक है, नहीं तऽ पूरा जमीन जायदाद बेच के तोरा गहना तोरा देबै। चल चल। बाप रे बा, हमरा साथे बड़का धोखा भेल, बड़का धोखा भेल। बेटो पुतहु घरसँ मारि कऽ निकालि देलक। बेटियो आयल छल, ओहो बेजती कऽ देलक कि बाबू बुढ़ारीमे कोन गिढ़ारी कऽ लेलक। हमरा बेटियोके गहना लऽ गेल, पुतहुओके लऽ गेल, बेटोके जते रुपैआ पैसा छल। हम तऽ सोचलियै कि एगो विधवाके हम सहारा बनि जेबै, अपना घरमे कनिआँ बना कऽ लेलियै, रखलियै, ओ हमरे लूटिके चलि गेलै, बर्बाद कऽ देलकै। अहाँ सब एहि फेरामे नहि पड़ब ककरो, ई सब फँसाबैके जाल होइ छै। हमहूँ जाइ छी मरै लए, हम कहाँके छी? बाप रे।